नमस्कार, हम छी रोहित झा, अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। तऽ शुरू करै छी आजुक कुछ मुख्य समाचार संगे। तऽ देखल जाउ आजुक कुछ मुख्य समाचार। पश्चिम चंपारण में मैट्रिक के अंक पत्र देवऽ के बदला में हेड मास्टर द्वारा अवैध वसूली पर हंगामा। पश्चिम चंपारण में अंधविश्वास में पड़ि कऽ अधेड़ पर डाइन हुअ के शक, तांत्रिक के कहला पर बीमार के परिवार द्वारा बनाओल गेल बंधक। शिवसेना में एमपी के बयान सँ भड़कल सुशांत के परिवार, कहलथि बंद करू ई गंदा राजनीति। तऽ ई थिक आजुक कुछ मुख्य समाचार। अब देखल जाओ समाचार विस्तार सँ। मैट्रिक में उत्तीर्ण भ चुकल छात्र-छात्रा के अंक पत्र समेत अन्य शैक्षणिक प्रमाण पत्र विद्यालय में पहुंच चुकल अछि और एकर वितरण सेहो शुरू भ गेल अछि। एहि कड़ी में रवि दिन बगहा के एकटा प्रखंड के माध्यमिक विद्यालय बड़गांव के प्रधान शिक्षक के एकटा वीडियो वायरल भेल, जाहि में ओ प्रमाण पत्र देबय के एवज में छात्र सब सं रुपया ल रहल छलथि। प्रधान शिक्षक नागेंद्र द्विवेदी हर छात्रसँ 250 रुपैआके वसूली केलाह, जकर वीडियो छात्र सभ द्वारा बनायल गेल आओर व्हाट्सएप ग्रुपमे वायरल कयल गेल। प्रमाण पत्र लेबऽ लेल आयल छात्र सभ मिल कऽ जमि कऽ हंगामा केलथि। अवकाशके छात्र सभ एहि उम्मीदमे प्रमाण पत्र लेबऽ लेल आयल छलाह कि इंटरमे नामांकन करा सकथि। स्कूलके छात्र बनचरही निवासी विनय कुमार पंडित, पिपरिया निवासी किशन कुमार, किशन मल्ल, पुनीत कुमार, रामदयाल शर्मा, राधेश्याम राव, निप्पू यादव, अविनाश कुमार आदि प्रधान शिक्षक पर आरोप लगौलनि कि बिना रुपैआके शिक्षक प्रमाण पत्र नहि दैत छथि। पूछऽ पर उल्टा डटि कऽ भगा दैत छथि। प्रधान शिक्षक द्वारा ई आरोपके बेबुनियाद बताओल गेल। तमाम वैज्ञानिक विकास के बादो देश के एकटा हिस्सा एखनो अंधविश्वास के चक्कर में पड़ल अछि। एतय इएह देखय लए भेटल, जहन एकटा तांत्रिक के कहला पर बीमार के परिवार द्वारा अपने गांव के अधेड़ के बंधक बनायल गेल। हुनका पर डाइन हुअ के आरोप लगा क बीमार के शीघ्र स्वस्थ करय के लेल दबाव देल गेल। देखय के लेल सैकड़ों के भीड़ जुटि गेल। हालांकि पीड़ित अधेड़ के परिवार के शिकायत पर पुलिस के पहुंचला पर सब फरार भ गेल। ई घटना इनरवा थाना क्षेत्र के सकरौल गांव के अछि। बताओल जा रहल अछि कि सकरौल गांव निवासी मथुरा राउत लंबा समय स बीमार छथि। स्थानीय स्तर पर डॉक्टर सहित गोरखपुर में इलाज करायल गेल। चिकित्सक द्वारा गंभीर बीमारी के बात कहि क ठीक नहि हुअ के जानकारी देल गेल। जकर बाद बीमार मथुरा रावत के स्वजन झाड़-फूंक के चक्कर में पड़ि गेलाह। सरिसबा के भरवलिया गांव के निवासी तांत्रिक दिलीप राउत के बजा क झाड़-फूंक करायल गेल। तांत्रिक द्वारा सकरौल निवासी योगेंद्र राउत के नाम जादू टोना करय में उजागर कयल गेल। जकर बाद हुनका बंदी बना क बीमार के ठीक करय के लेल दबाव बनायल गेल। अभिनेता सुशांत सिंह राजपूत के मृत्यु के बाद आब एहि पर सियासत निचला स्तर पर पहुंचय लागल अछि। महाराष्ट्र में शिवसेना के सांसद संजय राउत पार्टी के मुखपत्र सामना में कहला कि सुशांत के पिता दोसर विवाह क लेने छलथि, जाहि कारण हुनकर बेटा स संबंध ठीक नहि छलनि। एहि पर सुशांत के परिवार भड़कि उठल। सुशांत के चाचा डॉक्टर डीके सिंह कहलनि कि एहि तरह के उल्टा सीधा बयान स पूरा परिवार के ठेस पहुंचल है। सुशांत के पिता के कोनो दोसर विवाह नहि भेल छनि। गंदा राजनीति बंद करू। सुशांत के भाई व बिहार में बीजेपी के विधायक नीरज कुमार सिंह बबलू द्वारा मानहानि के मुकदमा करय के बात कहल गेल।